जय मिथिला। हम दिग्विजय प्रताप झा और हमरा संगे आइ के ई पॉडकास्ट में बहुत स्पेशल गेस्ट छथि। हिनकर नाम छनि सागर झा और ई एकटा राइटर, एक्टर, मिथिला मैथिली के डीप थिंकर छथि। बहुत किछु हिनकर आबैवला समयमे अपना सब गोटेके भेटत, लेकिन आइके जे ई पॉडकास्ट छै ओहिमे सबसँ पहिले हिनकासँ पूछताछके कड़ीमे शुरुआत हम करऽ चाहब गोनू झाके लऽ कऽ। किया? कियाकि गोनू झा अपन मिथिलाके बहुत पैघ विद्वान छलथि हेँ। बहुत तीक्ष्ण बुद्धिके अगर कोनो आदमीके एग्जाम्पल देल जाइ छै तऽ ओ गोनुए झा सङ्गे देल जाइ छै। केओ बड्ड तेज बनै छै अपना गाँव घरमे तऽ ओकरा कहल जाइ छै गोनू झा बनलै हेँ। या हर बच्चा जहन पैघ होइ छै तऽ हमरा सबके तऽ हमर नानी दाइ या जे भी छलथि हेँ सीनियर, गोनू झाके कहानी सुनेने छलथि हेँ। तऽ ओ गोनू झा पर आइ तक मतलब मिथिलाके एते बड़का महारथी महामहोपाध्याय, और ओ कोनो काल्पनिक नहि छथि, ओ सचमे जन्म भेल छलनि हेँ। हुनकर हर चीज एविडेंस जे छै से भेटै छै। ओहिपर अखन तक नहि कोनो फिल्म आयल छलै, नहि कोनो वेब सीरीज बनल छलै, ना ही कोनो एकटा इंडियामे कहली हुनका रिकॉग्नाइज भेटलनि। जेना तेनाली रामनके भेलै, अकबर बीरबलके जेना स्टोरीज पॉपुलर भेलै, हमर गोनू झा जे छै से मतलब कहीं ने कहीं पॉपुलर भेलखिन। मतलब बिहारके क्षेत्रमे कहि लियौ या दोसर जगह अगर अहाँ कहबै तऽ लोक कहत कि जे नहीं नहीं, ये तो अकबर बीरबल का कॉपी है, मतलब से सब टाइपके। तऽ धन्यवाद दिलसँ हम हिनका देबऽ चाहबनि जे हमर मिथिला मैथिलीके एहन महान कहि लियौ हाजिर जवाबी जे छलथि हेँ, एहन बुधियार जे राजाके ठकि लै छलखिन हेँ, स्वर्गसँ आबि जाइ छलखिन हेँ, आओर हुनकर किरदार जे छै से इएह लेलथि हेँ, सेहो अहाँ सबके बता देबऽ चाहब। गोनू झाके मुँह केहन छनि ओकर कोनो फोटो नहि भेटै छै। तऽ जेना रामानन्द सागरके रामायणके राम अरुण गोविल, गोविले छथिन। हाँ। गोविल जेना अमर भऽ गेला, तहिना सागर झा ई छथि और ई गोनू झा के जे छै से कैरेक्टर प्ले केलथि हेँ और ओहिमे ई आब अमर भऽ गेला। यानी आब अगर केओ गोनू झा बनेतै तऽ एकटा सकल सूरतके अन्दाजा लै लए जरूर हिनकर पहिले ओ वेब सीरीज या जे भी निकलि रहल छै ओ देखतै। सबसँ पहिले सागर जी, अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद।